भौजी कहलकै नहीं है तो शादी लागत के खा चूना। अरे भौजी कहलकै नहीं है तो शादी लागत के खा चूना। अरे भाई रे कल लिए हम शादी लजाई छी अपने नियन नमूना। रे भाई रे कल लिए हम शादी लजाई छी अपने नियन नमूना। एतबे टा कनिया ठीक यऽ, छोट खुटी के रहते तऽ कम से कम बातो हमर गुदानत, आ लम्प लम्पा में जैतो नमहर खुटी के लड़की से बियाह करतौ तऽ उ तऽ हमरा और नहि गुदानिते, नहि गुदानिते। ताहि दुआरे हम अपने जतबे टा छी ओतबे टा कनियो कऽ लेलहुँ हन। अब जाकर देखेबै अपना भौजाई के। मालूम है तुमको हमारे भौजाई ने क्या कह रही थी? क्या कह रही थी? अरे हमारे भौजाई कहती थी कि बियाहे नहीं होगा, एकरा बियाहे नहीं होगा। आ देखिए अपना दुनू गोरा के भगवान ऊपरे से जोड़ी बंधन लगा के भेजा है। हाँ, दुनू गोरा बियाह मंदिर में कर लिए हैं। आ आप जाते हैं तो अपना भौजाई के दिखाएंगे आ कहेंगे देखिए अब जो बट कहते थे बियाह नहीं होगा, बियाह कर लिए हैं। हाँ, हमारा भौजाई के मन कि हमको बियाह शादी ना हो आ जितना जमीन जथा हो खेती पथारी हो सबटा ये अपने हफिया ले। हाँ, ऐसा आ थोड़ी ना होता। हमको टाल दे, टाल दे घर से, ऐसा होगा? ऐसा नहीं ना होने देंगे। अब हम जा रहे हैं ना, आ जाते हैं तो भौजैया से आधा आधी फटवारा कर लेंगे। जितना जमीन होगा जितना जो कुछ होगा सब में आधा लेंगे। वही बात है, वही बात है। चलिए चलिए डाल बज्जर खसबै दियरबा के हमर टुनकी वाला के क ध क दियो बाबूजी का त बड़ चिक्कन आ नहीं क के देली त बड़ खराब, बड़ खराब। जेना बहू रहिए तहिना कहत भौजी कपड़ा धो दिया त खाना बना के दिया, खाना निकाल के दिया, मरबा रहन ध क झोंटबे हम करब अपन स्नेह के शासन के बर्दाश्त नहीं कर, तोर शासन कथी के बर्दाश्त हम करबो ग से। कल भौजी है कत के टोली है? कत के पुरबारी टोला के। अच्छा अच्छा की कथी क्या? कल भौजी चुनालाल भैया कत छे? उ विश्वमर बाबू के यहाँ भोज छे ना, त कहलकै निमंत्रण देवे जाइला, कहलकै जल्दी से चुनालाल भैया के बुला कर आबला। कत कहियो ना? चुनालाल भैया कत मर है कत जर है की करे हमरा की पता। एना कला बोले छी भौजी? सही ने कहै छियै। आ कहलियै एहि बेरा एक थरिया खाइ छी त भोज में कथी खेबै? भोज में एते भात ल एतै भिनसर में। हां, ठीक है कनी ए, नंदिनी। रात के भोज रात में देखल जेतै, अखन तो ने खाओ, अखन तो पेट साइज करहु। कोन हमरा घर में नहीं अन्न पानि जे। ये बड़ डर ठठ के बोले छी हमरा सब पर, कला ओना बोले ये छी। काजल पता है भौजी के एको मिनट भूखल रहल जाय छै, चोरा चोरा के रखे है खाइ छै। हेतै ने का अपन स्नेह के कमाइ खाइ छै, कोन दोसर के थोड़ी आई है। भौजी एगो बात कहू, अहाँ के ना उठत के कहै छी चुनालाल मोरक चाहे जोरक चाहे कुछो, एना अहाँ के नहीं कहे के चाही। जे कहिया? कैला नहीं कहिया? ओकर बहू छी हम। अरे बहू नहीं छी, भाभी छी ना, वहाँ के दियोर है ना। ई बात हमरा बड़ा बुरा लागल। नहीं के ये कहबो? चुनालाल भैया के देख के एकरा जर मार नहीं बार रहै है छै। ल क। कैला हम जरब? जरब ना कैला हम जरब ओकरा देख क? जरै छी ने त कैला कहै छियो ना ओकरा दिया। अरे बता दियो ने कत गेलै। कहि देब त घट जायत। धीरे धीरे से मेरे अंगना में आना, आ कदली लगी है कहीं फिसल ना जाना, आ साल में दू गो बच्चा है जन्माना, आ धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना। ये बहिन सब गे, ये बढ़िया केला तू आज सब घड़ी में तू सब अंगना में छे। हाँ, गीत गा, गीत गा, चुमन के गीत गाबिया। हमरा चुमन के या कतौ से कोन छौरी के उठा के, छौरी के छौरा है कन्या बना के ल एलै ये माय, ये माय, ये काज। ये देखि ने कते सुंदर है की। ये बुढ़िया लेखन लग छै ने, हाथ पर देखि ने मूर्ति है ने गे। ये बड़ा ये सुंदर घुसकी नंदनी साहब, ये तू सब कोना चीज के महक को सुंघे छी? महक जोरे के बदबू आबे। जोरे के बदबू आबे ना। हाँ। हाँ, हमरा गांव, हमरा घर में देखै छी एगो जरि रहल है, जरि रहल है। ओहिना जरब हम केकरो से कम से। गे तोरा आइन पर बेटा जाना माई बहू गे, आ बदल खेला करी चुकाई बहू गे। बदल खेला करी चुकाई बहू गे, बदल खेला करी चुकाई बहू गे। बदल खेला। भागै छै कि नहि भागै छै? मोन जोर के बनबै अबै हा। बियाह करके त कोन तीर मारि लेलकै से? बियाह करके त बनठिए सँ। गे, गे तू त बड़ा कहै छली भौजैया, बड़ा कहै छली तोरा त बियाहे नहि हेतौ, हरदी चुना लागतो आब देखी पिठारो हमरा गाड़ि में लागल छै देखा दियौ आँय झटबे करो बाहर से हाँ चुनालाल भैया देखा दहक ना देखी कहियो चुमाउन कला में पीढ़िया पर बैठेलकै ना तऽ पीढ़िया में पिठार लागल छलै आ उ गाड़ि में छिपकि गेलै मुँह देखी मुँह देखी सुगर जकाँ लोल लोल केना ऊँच कऽ लेलकै आँय, गे भजैया गे बड़ा कहै छली तोरा तऽ बियाहे नहि हेतै नेंगरा टेंगरा के बियाहे नहि तऽ भुटबा के बियाहे नहि हेतै देखी जने ते हम भूत छियै तने ता भुटिया बहुओ लऽ एलियै भुटिया लऽ एलियै। कते कूदै छै अब देखिए कूदै छै देखिए गे नहि नोच के खोजि देलको हमर बहू तब कहिया हमरा बड़ा हमरा दबदबेने रहै छली ना आ, बड़ा दुख देली ना हमरा अब कनी दुख दऽ के अब देखी सब बदला हम चुकाएंगे चुकाएगा ना हाँ। हाँ अब सुन लेली ना अपना मुंह से मरबा रहन धक हाँ कन्या टनकर है नहीं के काजल हाँ, बोले जरूर बड़ा आएगा, चप्पल। झोटा पकड़ के अपने बोर की आ एतबे ना एक बात कान खोल के सुन ले। धीरे धीरे चलिया देखो ना छोट खुटी के टन टन बोजे है टन टन निकल बाहर बाहर निकल जा निकल की हो हमरा घर में कतऽ जाइ छै गे जे घर में नहीं जाइए तऽ कतऽ जाइए वन में पहिले जकाँ छै गे हाँ, पहिले जकाँ छियै पहिले कुमार छलियै तऽ हमरा जेना कहै छलै तेना करै छलहुँ हमरा हैया ई दूरी पर सुतबै छलै तऽ दूरिये पर सुतै छलहुँ दोसर कोठा पर कहै छलै सुतै लए जाइ लए तऽ दोसरा कोठा पर चलि जाइ छलहुँ बथानी पर चलि जाइ छलहुँ सुतै लए आबो हम जाउ कतौ सुतै आब लए कतऽ सुतबै नहि एहि घर में हम दुनू प्राणी रहबै तू बाहर में आबि पूरी मच्छर के दुनू के फेंक देबो अहाँ के मुंह मचोड़ के अहाँ के फेंक देबो ठीक हाँ। बा भौजी ठीक बा हाँ। या, या, या हमर बहू। ई भुटिया तो टन टन बोले है हर बात के जवाब दै है के दैया के दैया लगे हमर राज खत्म होते की हम कहै छौ अपना घर में नहीं रह देबै त नहीं रह देबै हाँ, कहाँ रहबै नहीं रह देबै जो बात के जाके केना केना नहीं रहै देबी एना केना नहीं रहै देबी एना केना नहीं रहै देबी आय गे आधा के फटेदार छियै हम गे आधा आधी हमर हिस्सा हेतै ने हाँ, गे चुनालाल भैया एगो बात कहिया जब तोर भौजी नहीं रह दे ना तो जा तो अपना बाबू के कहियो सबटा बात कथी तू दू गो भाई छे तो दुनू के हिस्सा नहीं होता हो के अकेले अकेले थोड़ा ही बजता बड़ा मगु नटनी की के काज आवा तो दिशा कमा खटा के तो अपना बाबुआ के देलौ तो ई तोहर घर न भेट एकदम सही बात चल गे बहू चल चलू बाबू साजी, लंग चल चलू आ गे खेला करी भौजाई तू हाँ चल तू आइ पुरबा देखो पुरबा के नाम हमरा घर उसका तोरा से चल ना काजल हां आब ते खेल में असली मजा महाभारत है एकरा अपना सब देखा आ मजा के लहर लुटम अपने से पता नहि 2-3 दिन लऽ कऽ छौड़ा कतऽ गायब भऽ गेलैए कतऽ गायब भऽ गेलैए अरे घर छै तऽ खटपट तऽ हेबे करतै ने आँय एक रत्ती पुतोहु हमर किछु बाजि देलकै किछु बाजि देलकै तऽ भौजैया सङ्गे लड़ाइ कऽ लेलकै आ लड़ाइ कऽ कऽ आ घरसँ निकलि गेलै आइ 3 दिन भऽ गेलै कतऽ छै नहि छै से नहि जानि चिन्ता भऽ रहल अछि चिन्ता भऽ रहल अछि बाबू दिन जमाना खराब छै चिंता करे के कोई बात नहीं छै गोर लगै छी आशीर्वाद दे हाँ गोर लागू गोर लागू ई बौआ के छै रौ बौआ नहीं छै बाबू हम बियाह कऽ लेलियै ई तोहर पुतहु ह बियाह कऽ लेलही हो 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 रे बेटा मुआ, मुआ, मुआ। बाप रे बाप रे बौआ आइ तो हमर मन खुश कऽ देला मन खुश भेलै मन ना? खुश कऽ देला भुटिया पर ए भुटिया पर मन खुश भऽ गेलै आँय कतऽ से कऽ धऽ कऽ खिएतै टोकना टिया के तऽ अपने है टोकना उठेतै अपने गुरक जेतै कह ने भुटिया पर बड़ा मन खुश भऽ गेलै तोरा करेज किया फटै छ तोरा करेज किया फटै छ हमरा किया करेज फाटत ग से हम केकरो से कम सुंदर सब दिन कऽ धऽ कऽ देलियै आब जेतै पुतहु कऽ धऽ कऽ हम तऽ नहि देबियै गे गे देतै गे गे देतै लेकिन बाबू हाँ एगो फैसला कर के कह काई घर में हमर हिस्सा नहीं छै नहि छै कहै ह हैया के कहै छै रौ? हैया ई रे यार जल हमर घर के खुटा हम आ तोहर हिस्सा नहि तू अनकर बेटा रौ हमर बेटा ना है तऽ तोहर हिस्सा हेतौ ने रौ बाबू हाँ तू तो देखबे करे छलक कते भौजैया हमरा दुख देलक आइन पर जाके बियाह केलहुँ आइन पर बेटो जन्मेबै हम बच्चा देगा ना तू अरे देबै ना अहाँ बेटी के बात करै छी हम तऽ बेटा देबै आ देख छह हाथ बेटा देतै छह हाथ बेटा अरे बौआ ये भरा कहलियौ रे जतबे टा तू छै ततबे टा कनियो के लिए कतऽ भेट गेलौ रे बाबू की बतैया तोरा आ, बखनिया बखोबा बखोनिया के टोली जा रहल छलै, बुझलहक? हाँ। उएह बीच में इहो छलै। अच्छा। तऽ एकर पाछा करैत करैत लाइन मटका मारैत मारैत पटिया लेलियै आ पटियाला के बाद सेटिंग गेटिंग कऽ के आ मंदिर में जाके बियाह कऽ लेलियै। वाह रे बेटा वाह, बेटा हुआ ता चूना लाल जका। आइ तो हमर मोछ जे छै देख। मोछ तऽ भागल छै ने निमोछिया के, से मोछ तऽ छै ने निमोछिया के। आइ कोनो बात नहीं, ऐ जाके मोछ नहीं तो क्या हो गया, हम तेल देंगे अपने मोछ हो जाएगा। आई, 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 बाबू आई, आई। हमरा कनिया के रग रग में तोरा बुद्धि छै आ ज्ञान छै आ की कहै छै ओकरा, भुट्टी के खुट्टी में गुजराबे करे है। टैलेंट छै, टैलेंट, टैलेंट तऽ कुटि कुटि के भरल छै सब हे बुढ़ा बुढ़ौरा, हमर बात सुनो, हम अपना घर में एकरा नहीं रह देबै त नहीं रह देबै। बहु क के ललकै ना हाँ। त पर घर दुआर बनत एमे रहतै। हम उहे घर में रहेंगे, कैसे नहीं रहोगे? अरे गरिया के दिखा दो इसको, इसको गरिया के दिखा दो कैसे झगड़ा। नहीं आका नहीं के से सब अबै छै। खूब गारि दियो, 4 गो गारि दियो, पीछ किया 4 गो गारि। आप पहले चिंता करते, अरे हम तो घर से यूं निकालेंगे इसको। हाँ देखलक ना, देखलक ना, यूं निकाल देते एकदम चुटकी में निकाल देते। और की सब घर अबै छै? हो और की ए, सब तोर अबै बाबू छै? के घर नाच के दिखा दियो तो अहाँ नाच के करू के करू, नाच के दिखा दियो। अरे ये के गो दिल चाही दू दू गो जान, तू तर हिलबै छै। चका हिलै में नहीं रखियै, की हमरा ओ नहीं भागा आबै बाबे। हाँ। नाच के दिखा दे बौआ। हाँ। आ झगड़ा जखन हेतै हाँ। तऽ गारि तारि पढ़बै छै। ये ए रानी पे गाड़ी के रानी के बच खाओ की के साई खाओ की। अपना सा के खो, अपना भा के खो, अपना खानदान के खो, अपना सब खानदान के खो। हाँ ताली बाबू ताली। हाँ। एहिमे क्या मार्क दऽ सकै छह तू? एहिमे हाँ। 100 के 100, 100। 100 के 100। आब कह, आब ओहि घर में हम जइयै रहै ले? नहीं किया जेबही रौ? जइयै। एकदम जेबही। जइयै। हाँ, आ जकरा दिक्कत हेतै हाँ। से ओ घर छोड़ि कऽ चलि जेतै तऽ ओकरा कहबै झोपड़ी मे रहै लए। एकदम सही बात आ कहलियै बाबू। हाँ आब जाइ छी कनी हम अपना बहू साथे सुहागो रात नहि मनेलियै, जाइ छी। बौआ आँय। पोता पोती कहिया के लेबै? बाबूजी आप चिंता क्यों करते, अरे हम 6 दिन में आपको पोता देंगे। 6 दिन में? हाँ। देखलक बाबू, देखलक, गारंटी के साथ, गारंटी के साथ, खाली हमरा मेहनत करे पड़तै। बौआ हमरा लगै छै कनिया ले रोबोट मशीन छौ। इंसान ना मशीन है। जो बौआ जो। कतऽ किया नहि जेतै? कतऽ कतऽ करै छ? आब तू सोचा कनिया जे तू रहबह कतऽ। हिनकर चानी पर खपरा फाड़ि कऽ आ ओतै रहबै ततऽ। बाप रे बा, ऐ कह कह बड्ड कूदै छलै हमर घर हमर सैं हमर धन दौलत। आब लिअ, आब लिअ, आब आबि गेलै एकदम लड़ऽ वाला पहलवान। देख लेलियै दर्शक बंधु यौ, एखनो अपना समाजमे भौजाइ सब जे छै ने दियौरके देखऽ नहि चाहै छै। जँ दियौर कमजोर रहत तऽ हैत कि ठोट पकड़ि कऽ ओकरा जति दी, कोना कऽ ओकरा घरसँ निकालि दी आ पूरा सम्पत्ति हड़पि ली। लेकिन हे कखनो कखनो जे छै दियरो बड़ चलाक होइ छै, जेना हमर बेटा।